कविता लिखल गेल अछि बाबा नागार्जुन द्वारा। कविता एना अछि। कृतिका नक्षत्रमे शशि, कृतिका नक्षत्रमे शशि कोदरकट्टा मेघसँ झगड़ा करैत छलाह। कृतिका नक्षत्रमे शशि कोदरिकट्टा मेघसँ झगड़ा करैत छलाह। हम रही टहलैत धानक आड़ि पर ओहि काल। हम रही टहलैत धानक आड़ि पर ओहि काल। हाथसँ छुबि देखलियै तऽ हाथसँ छुबि देखलियै तऽ स्वर्ण केशी सुन्दरीक अलकावली सन बुझि पड़ल। स्वर्ण केशी सुन्दरी अलकावली सन बुझि पड़ल। आसिनक सिताहल शीश, आसिनक सिताहल शीश। सोन हमरा पड़ल केसरी काश्मीरक, मोन हमरा पड़ल केसरी काश्मीरक ओ शिखरिक ओ शिरिखक फूल। ओह कोशक कोश घनगर बाघ, ओह कोशक कोश घनगर बाध, हरियरीक सागर जकाँ हिलकोर रहि रहि लैत, हरियरीक सागर जकाँ हिलकोर रहि रहि लैत, ताहिपर सँ अमृत किरणक मृदुल आभा छलै किछु छछलैत, ताहिपर सँ अमृत किरणक मृदुल आभा छलै किछु छछलैत, हरिवत्सना शस्य लक्षित अंचलोदित पत्रमे कृतिका नक्षत्रमे, हरितवसना शस्य लक्षित अंचलोदित पत्रमे कृतिका नक्षत्रमे, कृतिका नक्षत्रमे। धन्यवाद।